ढोरिया। हाँ भैया। चल न ललिया मैडम के दुकान जे छै ने। हाँ। आ जब तक दिन में ओकरा से एक बेर भेंट नहीं करै छियौ। हाँ। अच्छा अच्छा, चल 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 चल। चल न, तू सुन ना। हाँ। सिगरेटो पीबै। हाँ हाँ हाँ। गुटको खेबै। अच्छा। आ नैन मटक्को हेतै। चल चल चल। अच्छा अच्छा अच्छा, आराम से चल। हाँ हाँ, चल चल। ढोरिया सांप जकाँ एना एना करी छै। तऽ हमर काम चल। ललिया से हम राति में बात नहीं करै छियौ ने। अच्छा। तऽ हमरा देह में भी छै एकदम चुलचुली आबऽ ए हे, प्यार भऽ गेलो की तोरा? नहीं, वो बात नहीं छै। अच्छा। अच्छा। देखियौ, सब काज अंगना से लेके दोकान तक हमही करबै। ई गोहक पोता के खाय लए दै छियै तऽ एक दुपहर कऽ दै छी, भोरे से लेके साँझ तक ई ठूसते रहै छै। अच्छा, ई ग्राहक किया नहीं आ रहल छै? हम बाप रे, भोरे उठ के सब किछु कऽ लेलियै या दोकान में बैस गेलियै, मलसा के खाना दऽ देलियै या आ बैसल छियै, एकोटा छौना नजर नहीं अबै छै। पुरबा बहैया पछिया बहैया, दोकानों में मन नहीं लगैया, आ छौड़ा सब मन परैया, छौड़ा सब मन परैया। बहु पोता सब मरि गेलै कि कोनो नहि छै जे हमर लिपस्टिक निहारै की? आँ, शिखर के याद अतै तऽ दौड़ल चलि अतै। बहु पोता देखै छी। तरकारी लेबै? बैगन के झोर। बहु पोता खायके बेर बजबो नहि करै छै मोटका। देखियौ, सब किछु तऽ छिपते छी। मोबाइल कनि लेतियै ने तऽ एक आध गो सिनेमा देखतियै। एकटा छौड़ा चल अबै छै तऽ दोकान हमर दनदना जाइ छै, किछो से किछो लेलक, नहियो लेलक तऽ नैन मटक्का जे कऽ लै छी ने। एक दिन नहि खाइ छी तऽ कोनो बात नहि छै, लेकिन नैन मटक्का नहि करै छियै तऽ हमरा देह हाथ बुझाइत रहैए जेना टूटैत रहैए तेना। बाप रे, अरे बाप रे, देखियौ चस्का मस्का कोनो फेर उमर से दूगो पानी तोड़ के लऽ गेलै रे। केकरा जुआनी गरर गरर गिरा चलो रे? हाँ, अबै छै उमर से चोरा के लऽ जाइ छै। आ ई सारा धुआ के अंगना में बैसल जाइ, ठूस दुआइ छौ, अबै छै ठूसा दै छियौ। सारा धुआ दोकान में से लऽ जाइए सामान सब चोरा चोरा के। एकरा आँख में टप्पर बनायल रहैया। हाँ, टुनकी वाला रे, आब दोकान में का ढुकऽ न देबै। जाना जोन गरम बाबू बना मुजदा। गोड़ लगै छी भौजी। गोर लगै छी। गोर किया लगै छी? हम चाहै छी कहियो कहियो अहाँ हमरा हाथो लागू। आ कतऽ छलियै ये? तऽ की कहू, बाबू जे छै ने, हाँ। कहलकै कि ओ 14 कठवा जे छै ने, हाँ। ओ भरना जे लेलियै ये, हाँ। ओहिमे गहूम बाग करे के छलै तऽ गौसा भेज देने छल। एना हाथ नहि छू ना तऽ हमर सार देख लेतै ने तऽ बड़ मारत हमरा। अरे पोता के बैगन अदौरी के झोर आ भात एक थाली देने छी, हपर हपर खाइ छी अंगना। हमरा कहलकै दोकाने में बैसल रहियै। आ कतऽ छली? एहि छौड़ा के नहि छोड़ै छी अहाँ की? ई ई हमर लंगोटिया दोस्त है। हाँ दोस्त। एगो बात कहू? ठीक। अहाँ तऽ हीरो जकाँ लगै छी, लेकिन अहाँके दोस्त जे छथि ने, गधा के फुललका गोड़ जकाँ लगै छै। सत्य ने कहै छियौ। अच्छा। देखू, अब हिनकर जे अहाँ दोस्त भेलियै तऽ हमरो तऽ देवरे भेली, तऽ हम तऽ मजाक कऽ सकै छी। भौजी। भौजी लगतो तो सर मजाक नहीं करिए, ठीक छौ? लिमिट ठीक है। धीरे धीरे बाजू। भाई, मोटका पेट वाला सार अंदर है आज। नहि कहलियै। सार बच करे है, पता छौ? अच्छा। पेट ई छै सार, एक बेर बजारि देलको तऽ मरि जेबे हिसाब किताब से। हाँ हाँ, ठीक। कहू ने, फोन जे हम करै छी अहाँ रिसीव किया नहि करै छी? रिसीव की कहू, काल्हि हमर बाप जे है ने, महाभारत हमर फोन लऽ कऽ देखऽ लगलै। महाभारत? हो। कहीं अहाँ वाला हमर वाला महाभारत तऽ नहि रहै? नहीं नहीं, वो तो हम पर्सनली आईडी में ओ, रखने छियै। दोसर दोसर। एक बात कहू? कहू ने। कहू, खिसिएबै नहि ने? आ, एना नहि छू, हमरा गुदगुदी हुअ लगैया। अहाँके हम नहि छुए छी तऽ हमरा गुदगुदी हुअ लगैया से। हाँ, केना केना मन पड़ि गेल, कहू ने। मन केना पड़लै बुझलियै? हाँ। जाइ छलियै उम्हर दऽ बुझलियै? हाँ। तऽ हम सोचलियै कनि ललिया मैडम से बात तो काल्हि नहि भेलै तऽ भेंटो कर। अच्छा, ओ सब छोड़ू ने, एगो सिगरेट पियाउ तऽ बड्ड हमरा मन दोस्त करैया। हाँ। तू खे, तू पकड़ सिगरेट तऽ हम एगो टिंकू सवारी। टिंकू सुपारी दऽ दियौ, दऽ दियौ, लिअ पाइ लिअ। 2 रुपया रहि गेल। दियौ ने, दियौ ने, दियौ ने। देखियौ, दुकानदारियो हेबाक चाही ने। पाइ यहाँ रखू ने। देखियौ, जहाँ दिल के धागा, सांस के फूफी जुड़ल रहतै तहाँ 10 रुपया 2 रुपया की कोनो बहुत पता देखाबै छै जे। पाइ रखू, सिगरेट अहाँके दऽ रहल छी। कोन सिगरेट चाही? टोटल हाँ? टोटल आ सुनू ना एतबा टा के लेबै कि एतबा टा के? हे, ओते टा हमर ओते टा तऽ हमर बापो नहि पीते एतबे टा में काज चलि जायत हमरा घर वाला जे दुकान में रहत ओकरा अहाँ पाइ दऽ देबै हमरा लग पाइ के बात नहि करू। ए, हमरा से पाइ लऽ ले हुई के एगो इहो लऽ लै छै अच्छा सुनू ना एकेटा लेलियै ना हाँ, एकेटा ले कोनो बात नहि छै अपने लोग ई 10 रुपया राखू ना, कोई बात नहीं सुन एगो बात कहू जब तक हम सिगरेट पिए छी वो गीत सुना दिअ ना झमकौआ ए, तू खाइ छी कि हम खेबै आ रुक ना खाइए रुक ना। एगो गीत सुना दिया माचिस दिया गीत? हाँ माचिस चला दी सलाई पहले दिया आँ? की पहिला उधारी वाला पाइ दऽ देने छियै अहाँ कहू ना अहाँ के लेल तऽ हम बाप वाला जमीनो बेच देबै ये ना कियाकि दोकान के हिसाब मन से लग रहै छी ने ए, जमीन के छोड़ पहिले हमरा को खिया सार के जब तक खिएबै नहीं ने हाँ, तू खा सार लेली। कुत्ता जकाँ भौं भौं कर सुनू ना हाँ एगो गीत सुना दिया हमर तो ना अच्छा गीत सुनबै प्यार में तोहरा पिटल बा अच्छा नहीं खो मिलत साए जी के डर से सार के पेट सरका दियो धीरे बोलू ना सुन जेतै भोकोटा एगो बात कहू हाँ उ सार के किया ने चूहा खाए वाला डब्बा नहीं आदे है हम समात हो जाएब नहीं चूहा खाए वाला नहीं कहलिए एकटा और सुना दिया अहाँ के मिठगर गीत जे सुनै छी ने तऽ हमरा करेजा ठंडा ठीक है सुनाउ ने कि हम पैरो पका देबै रे। मुनले रहनी पियरी माटी से वाह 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 अर्जुन मछारा खो दे काठी ए, से क्या बात है केहन लागल बड़ी देर से देखै छियै कि यहाँ पर हल्ला गोली बढ़ल चल भैया गोर लागै छी हल्ला गुल्ला नहि होइ छै देखियौ ने हिनका संगे हिनकर दोस्तो आयल छै नमस्ते भैया सामान लिए आयल छथिन हमरा चिन्है नहि छै भैया हिरवा हम ढोरिया बात है जी कि अब उधारी बंद कर देलखिन है ना अब नगद नारायण नहीं छथिन अच्छा पैसा वैसा दे लगे हाँ 500 एक्स्ट्रा देने छथिन की अच्छा चलो ठीक है तहन तो अच्छा दुकानदारी हो गया हाँ खा लेलिए हाँ हाँ भोजन भाई देर खेला ने भैया हाँ भौजी भौजी तरुआ उरुआ नहीं हो ना जा चिंता नहीं कर अब हम सब जाए चलिए देखलिए दुकान चलाबो देख देख अरे बड़ी देर से सोचे छे कि हमारा दुकान पे खजूर फजूर चले है पता नहीं बुढ़िया की कर है देखे छे शहर के बाहर जाके लड़का सब हमरा मुता गेल दोस्त दस साला मुते नहीं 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 बच गेल बच गेल सुन ना भौजी तनी एक बेर हमरा कनी दर्शन करा दियो हम निकली की पता सर पेट से मैं तो फटका दे ले तोरे तो सुनू ना आ, मोटका हो जाए सुनू ना नहर का कौन चीज है हो? ना किछु नहि सरफ मंगै छलखिन सदा मांगे जाओ एगो और सिगरेट मांगे चलिए भौजी से सिगरेट मांगे सरफ ना मंगै छलखिन भैया हम छिनार आदमी नहीं छी हम छिनार नहीं छी हो गया थोड़ा देख बड़ी देर से देखे छे कि यहाँ पे बड़ी देर से देखे छे तोरा यहाँ पे भजर भजर कर छे तेल साबुन लगै छे जो घर दो साबुन लेके आबै छियै हम देखियौ अहाँ तऽ हमरा पर शक करऽ लगलियै शक शक कोन छै चल आ घर जेतो हम आबै छियै ऐसे ही दोकान चलबै हम बैठबै दुकान के पर मौगी सबके दुकान पे बैठा के चल घर चल ठीक छै मनसा जे दोकान चलतै तऽ हमर दोकान के चलतै से नहि जान कोनो ने कोनो दिमाग लगाबऽ पड़तै हमरा चाची मनसाके मनाबै छियै